नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन। बरियाती लेने ट्रैक्टर दुर्घटना भेलाक बाद 25 गोटे घायल, 2 गोटे के अवस्था गंभीर। प्रदेश 2 के संसदक बैसार चैत 6 गते बैसर जका सूचना टांग स्थगित। राजपा द्वारा प्रधानमंत्री में ओली के समर्थन करबाक निर्णय, राष्ट्रपति में भंडारी में मत खसाओत। प्रधानमंत्री में ओली आ राष्ट्रपति में भंडारी के मत नहीं देवा, जनकपुरक आंदोलनकारी युवा सब द्वारा मधेशवादी दल के आग्रह। आ अफगान सुरक्षा फौज ऊपर तालिबान के आक्रमण बढ़ते जा रहा, पछिला घटना में 24 सुरक्षाकर्मी के मृत्यु। अब समाचार विस्तार से। मोरंग के रंगेली विराटनगर सड़क खंड में आई भोर बरियाती लेने ट्रैक्टर दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में पड़ि 25 गोटे बरियाती सब घायल भेल छथि। जहदा गांवपालिका 4 स्थित सड़क खंड में पूर्व जा रहल को दूता 2037 नंबर के ट्रैक्टर दुर्घटनाग्रस्त भेल अछि। दुर्घटना में घायल में से 2 गोटे के अवस्था गंभीर देखल गेल अछि। घायल सबके कोसी अंचल अस्पताल विराटनगर में उपचार भ रहल अछि। ट्रैक्टर के चालक के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान भ रहल प्रहरी चौकी करसिया जानकारी देलक अछि। प्रदेश नंबर 2 में आई बैसऽ वाला प्रदेश सभाक बैसार सूचना टांग कऽ स्थगित भेल अछि। प्रदेश के बैसार आई दोपहर 1 बजे के लेल बजाओल गेल छल। आजुक प्रदेश सभाक बैसार आर्थिक कार्यविधि विधेयक ऊपर परामर्श करऽ के तैयारी केने छल, मुदा विधेयक दर्ता नहि होबऽ सकला सँ चैत 6 गते बैसऽ जकाँ रवि दिनक बैसार स्थगित कयल गेल प्रदेश सचिवालय जनौने अछि। आगामी बैसार में प्रदेश सभा नियमावली संबंधी विधेयक आ आर्थिक कार्यविधि विधेयक के संसद में प्रवेश कराबऽ के तैयारी भेल अछि। राष्ट्रीय जनता पार्टी प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के समर्थन करऽ लागल अछि। रवि दिन बैसऽ वाला प्रतिनिधि सभा के बैसार में प्रधानमंत्री विश्वास के मत लैत काल अपने सब पक्ष में मतदान करब पार्टी के अध्यक्ष मंडल के सदस्य राजकिशोर यादव जानकारी देलनि अछि। प्रतिनिधि सभा के काल्हि बैसार के बाद पत्रकार सबके प्रतिक्रिया दैत ओ संविधान संशोधन में आ प्रतिनिधि सभा सदस्य में निर्वाचित रेशम चौधरी के मुद्दा के विषय में सेहो सरकार संग सकारात्मक परामर्श भऽ रहल बतौलनि। सदस्य यादव 6 प्रदेश में वाम गठबंधन के आ प्रदेश 2 में अपना सबके सरकार गठन भ चुकल अवस्था में अहि बमोजिम आगू बढ़ के विश्वास व्यक्त केलनि। सब तह के निर्वाचन भ देश आगू बढ़ला कारण समृद्ध सबके ध्यान देबाक चाही जोर दैत ओ संघीय सरकार संग सहकार्य क के आगू बढ़ के उल्लेख केलनि। सरकार में सहभागी नहीं होगा राष्ट्रपति के निर्वाचन में एमाले उम्मीदवार विद्यादेवी भंडारी के मतदान नहीं कर जनकपुर के आंदोलनकारी युवा सब एक संगठन मधेश केंद्रित दल सबके चेतावनी देने छथि। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल आ संघीय समाजवादी फोरम नेपाल के चेतावनी दैत जारी विज्ञप्ति में अन्यथा ई दल के नेता के मधेश प्रवेश में रोक लगायल जात के उल्लेख रहल अछि। संघीय समाजवादी फोरम नेपाल आ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल संघीय सरकार में सहभागी होबऽ शुरू केने कहि तराई मधेश के युवा सब उनका सबके खबरदारी केने छथि। मधेश आंदोलन में संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के गठबंधन में एकबद्धता जनाबैत आंदोलन के अगुवाई केने युवा सभक संगठन संयुक्त मधेश संघर्ष समिति के शनि दिन बैसल बैसार से मधेश केंद्रित दल सबके खबरदारी करे के निर्णय केने छल। समिति के संयोजक धर्मेंद्र शाह के अध्यक्षता में बैसल बैसार से मधेशवादी दल सबके नेपाल सरकार संग संविधान संशोधन कते दिन भीतर करब आ एकर लिखित समझौता कर, जाधरि संविधान संशोधन नहीं हैत ताधरि कोनो भी हालत में सरकार में सहभागी नहीं होबा राष्ट्रपति के निर्वाचन में एमाले के उम्मीदवार विद्यादेवी भंडारी के मतदान नहीं करऽ के चेतावनी देलक अछि। फोरम आ राजपा भंडारी के मतदान करब कहि कऽ निर्णय प्रति ओ सब आपत्ति सेहो जनौने छथि। एकर अतिरिक्त तोकायल समय भीतर संविधान संशोधन नहीं हैत तऽ मधेशवादी नेता सबके प्रदेश प्रवेश में निषेध करऽ धरि के निर्णय भेल समिति के लव कुमार झा बतौलनि। काल्हि जनकपुर के जनक चौक में बैसल उक्त बैसार में युवा सब लव कुमार झा, नवीन यादव, अशोक शाह, मुंजय राउत, शंकर शाह, सरोज शाह, मनोज भगत, पंकज शाह, संतोष कुमार सिंह लगायत के उपस्थिति छल। अंतर महिला संजाल धनुषा मंत्री परिषद में महिला के सहभागिता संविधान बमोजिम नहीं होबऽ सकल कहि कऽ प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री के ध्यान आकर्षण करलक अछि। काल्हि भोर मुख्यमंत्री लालबाबू राउत के ज्ञापन पत्र बुझाबैत महिला अधिकार कर्मी सब महिला अधिकार सुनिश्चितता के लेल प्रतिबद्ध रह मुख्यमंत्री संग मांग केली। मंत्रिपरिषद के विस्तार में 1 गोटे महिला सेहो समावेश नहीं कयल गेल प्रति आक्रोश व्यक्त करैत ओ सब बाकी रहल पद में महिला सबके सुनिश्चितता के विशेष ध्यान देबऽ आग्रह केली। जे 2 नम्बर प्रदेशमे जे मंत्रिमंडल गठन भेलैए तऽ जेना सुनऽमे आयल 10 सदस्य मंत्रिमंडल गठन भेलैए, ताहिमे फुल मंत्रीमे एकोटा महिलाके नहि देलकैए आ राज्य मंत्रीमे एगो महिलाके मात्रे देलकैए। कि हम महिला सब, हमर महिला सब जे जीतल या आयल छी जे सांसद बनि कऽ, ओ महिला सब योग्य नहि छै मंत्री बनऽ जोग, खाली पुरुष सब मात्रे छै मंत्री बनऽ जोग। ताहिके लागि महिलोके मंत्रिमंडलमे गठन समायोजन कराउ कहि कऽ ताहिके लागि आयल छै ज्ञापन पत्र देबऽ लेल। ज्ञापन पत्र बुझैत मुख्यमंत्री राउत संविधान तहत सरकार में महिला सहभागिता के लेल सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि। मुख्यमंत्री राव महिला के अधिकार सुनिश्चितता के लेल अपन सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छथि। ओ अंतर्राष्ट्रीय नारी दिवस के अवसर में अपने जारी केने प्रतिबद्धता कार्यान्वयन प्रति कोनो शंका नहि करऽ आग्रह करैत संविधान से महिला के देल गेल अधिकार सुनिश्चित होबऽ में आशावादी होबऽ आग्रह केने छथि। महिला संजाल धनुषा के अध्यक्ष मंजू यादव के नेतृत्व में मुख्यमंत्री कार्यालय पहुंचल टोली मंत्री परिषद के विस्तार में महिला के उचित स्थान नहीं the संविधान के उपेक्षा कयल गेल कहि कऽ ज्ञापन पत्र बुझौली। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आइ विश्वासक मत लेबऽ लागल छथि। प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य महंत ठाकुर आइ अपराह्न 3 बजे बैसयवला बैसार में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विश्वास के मत लेबाक कार्यसूची के विषय में जानकारी देलनि। प्रतिनिधि सभा के काल्हि बैसल बैसार में बाजैत ओ संविधानक धारा 76 के उपधारा 4 बमोजिम आइ अपराह्न बजाओल गेल प्रतिनिधि सभाक बैसार में प्रधानमंत्री विश्वास के मत लेबऽ के व्यवस्था कयल गेल स्मरण करौलनि। संविधानक व्यवस्था अनुसार प्रधानमंत्री में नियुक्त भेल 30 दिन भीतर प्रधानमंत्री प्रतिनिधि सभा से विश्वास के मत लेबऽ पड़ैत अछि। प्रतिनिधि सभा के सबसँ बड़का दल के हैसियत में ओली के माओवादी केंद्र के समर्थन में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी गत फागुन 3 गते प्रधानमंत्री में नियुक्त केने छली। आब किछु देर व्यावसायिक विश्रामक बाद पुनः से समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। प्रदेश नंबर 2 के प्रजनन स्वास्थ्य के अवस्था देश भैरे में सबसे दयनीय रहल एक तथ्यांक देखौने अछि। राष्ट्र संघीय जनसंख्या कोष जनकपुर धाम में आयोजना केने कार्यक्रम में प्रदेश प्रजनन स्वास्थ्य अवस्था संबंधी तथ्यांक सार्वजनिक भेल अछि। प्रजनन स्वास्थ्य, किशोर किशोरी तथा युवा लैंगिकता आ जनसंख्या तथा दिगो विकास विषयक परामर्श में वक्ता सब इच्छा विपरीत गर्भधारण करऽ पड़ऽ के बाध्यता के कारण प्रजनन स्वास्थ्य खसकैत जा रहल प्रति चिंता व्यक्त केलनि। नेपाल भैरे में प्रजनन स्वास्थ्य खराब रहल कहि कऽ सरकार एहि क्षेत्र में लगानी करबाक चाही हुनकर सबके जोर छल। उस समय में उसी 64 साल में यही जनकपुर में दो घटना घटा था। एक 11 साल के लड़की के एक दलित के बेटी जो खाना लेकर जा रही थी और उसको 5 लौंडे ने मिलकर बलात्कार किया था, जिसमें हम लोग स्वयं यहाँ पर 5-6 सांसद आए थे और उसके लिए काफी आवाज उठाए हम लोग। यहाँ तक महिला आयोग में भी उसका पत्र गया, मगर उसका क्या हुआ, कुछ भी नहीं हुई। उसी तरह एक प्रशासन के भीतर एक महिला के बलात्कार हुआ, प्रशासन के भीतर उसको भी दबाया गया। ऐसे ही करके हम लोग के आंदोलन देखकर, महिलाओं के देखकर, उत्साह के देखकर, एक बहु ने झा करके एक लड़की थी जिसका मायके था यही मोतिहारी में, यही जनकपुर में उसको सास, उसका देवरानी, उसकी ननद, उसका सब मिलकर मार दिया गया, मगर उसका क्या इंसाफ मिला, कुछ भी नहीं। यही सांसद विधायक ना आगे आई है, अभी पर इसको बनाना पड़ेगा। कहीं कहीं वास्तवमा भएका छन् भने कहीं कहीं कागजमा सीमित भएका छन्, त्यस्तो पनि देखिएका छन्। यो एउटा अब भन्नु पर्दा भनिरहेछु, जबसम्म चेतना भएकोले समयमा नै नियमावली निर्माण हुन अपेक्षा गरेको छ। राष्ट्रसंघीय जनसंख्या कोष यूएनएफपीए के लुबना बाँकी नेपाल में परिवार नियोजन के क्षेत्र में सरकार 7% बजट अलग करैत एलाक बादो लगानी नहीं हो सकल बतौली। ओ नेपाल में परिवार नियोजन सहित प्रजनन स्वास्थ्य सुनिश्चित करो के दिशा में खासे पहल नहीं कयल गेल प्रति आक्रोश व्यक्त केली। यूएनपीए के अनुसार प्रदेश 2 में दक्ष जन स्वास्थ्य कर्मी के पहुंच नहीं भेल त कयो शिशु के मृत्यु भ रहल देखल गेल अछि। कार्यक्रम में किशोरी शिक्षा में जोर देवल जा सकत तब मात्रे भयावह स्थिति में परिवर्तन आवश्यक बताओल गेल छल। यूएनएफपीए प्रदेश सांसद के किशोरी के 20 वर्षक बाद विवाह कराबक जका ठोस नीति लाबक के आग्रह सेहो केलक अछि। कार्यक्रम में प्रदेश सांसद महिला हिंसा, लैंगिक विभेद, प्रजनन स्वास्थ्य लगायतक क्षेत्र के सुदृढ़ बनाबऽ प्रदेश में ठोस नीति लाबऽ के प्रतिबद्धता जनौने छथि। प्रदेश सभा के सभामुख सरोज कुमार यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में विभिन्न दल के प्रदेश सभा सदस्य सभक सहभागिता छल। त्रेता युग में जानकी के जन्म भेल स्मरण में हरेक वर्ष मनाओल जायवला जानकी नवमी के दिन राष्ट्रीय विदा घोषणा हेबाक चाही विभिन्न पक्ष सबसँ आवाज उठल अछि। पौर के वर्ष जकाँ जानकी नवमी के दिन धनुषा आ महोत्तरी में मात्र विदा देल गेलासँ एहिबेर एकरा राष्ट्रीय पर्व घोषणा कऽ कऽ कम से कम प्रदेश नंबर 2 में सार्वजनिक विदा देबाक चाही के मांग कयल गेल अछि। काल्हि जानकी मंदिर के छोटे महंत राम रोशन दास के अध्यक्षता में भेल विचार गोष्ठी में विभिन्न राजनीतिक दल के प्रतिनिधि, समाजसेवी तथा पत्रकार सब विगत सँ एहि बेर सँ बेसी भव्यता के संग नवमी मनाबऽ पड़त के विचार व्यक्त केने छथि। कार्यक्रम में बाजैत नेपाली कांग्रेस के जिला सभापति एवं प्रदेश सभा सदस्य राम सरोज यादव नेपाल के विभिन्न स्थान संगे भारत के विभिन्न ठाउँ सब में सेहो आबऽ श्रद्धालु के व्यवस्थापन कर नगरपालिका सहित सबके पहल करबाक चाही बतौलनि। ओ जानकी नवमी के देश तथा विदेश में प्रचारबाजी लगायतक नेपाली तथा भारतीय मीडिया सब संग समन्वय करबाक चाही में जोर देलनि। अहिना प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह विगत में स्थानीय जनप्रतिनिधि सब ने भेलाक बाद कर्मचारी सबके भूमिका खेलने आ आब जनप्रतिनिधि सब आबि चुकलाक कारण एहि बेर नवमी भव्यताक संग मनाबऽ हुनकर सबके भूमिका महत्वपूर्ण हैत बतौलनि। ओ जनकपुर जानकी मंदिर आ एहिठामक पौराणिक धर्म संस्कृति सँ चिन्हल जाय के कारण सँ प्रदेश सभा सदस्य संगे अपने सबके एहिठामक स्थानीय हैसियत सँ सहयोग हर संभव प्रयास करऽ के प्रतिबद्धता जनौलनि। कार्यक्रम में जानकी मंदिर के छोटे महंत राम रोशन दास आगामी बैशाख 11 गते से शुरू होबऽ वाला जानकी नवमी 15 दिन चलऽ जकाँ मनाओल जायत आ नवमी रामायण मेला के सेहो आयोजना कयल जायत बताओल गेल। रामायण मेला में नेपाल तथा भारत के शंकराचार्य के संगे विशिष्ट अतिथि सबके सहभागिता हैत जनाओल गेल अछि। एम्हर प्रमुख जिला अधिकारी दिलीप कुमार चापागाई शांति सुरक्षा कायम करऽ के लेल प्रतिबद्ध रहल जनौने छथि। कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य राम सरोज यादव, परमेश्वर शाह, प्रमुख जिला अधिकारी दिलीप कुमार चापागाई, प्रहरी उपरीक्षक चक्र बहादुर सिंह, मेयर लाल किशोर शाह, उप मेयर रीता झा लगायतक के सहभागिता छल। धनुषा निर्माण व्यवसायी संघ 15हम साधारण सभा जनकपुर में शुरू केलक अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ में जारी साधारण सभा में जिला अधिवेशन पूर्व के तैयारी कयल गेल आ नया विधान के सेहो निर्माण कयल जायत धनुषा निर्माण व्यवसायी संघ के अध्यक्ष विवेकानंद मिश्र बतौलनि। निर्माण सेहो करबै। हमर सबके विधान बहुत पुरान छै, नया विधान बनाकऽ तकर बाद निर्वाचन प्रक्रिया होइ छै। उद्घाटन समारोह के संबोधन करैत विभिन्न पार्टी आबद्ध निर्माण व्यवसायी सब प्रदेश नंबर 2 के निर्माण कार्य के ठेक्का प्रदेश भीतर के निर्माण व्यवसायी सबके देबाक चाही सहित के धारणा व्यक्त केने छलथि। समारोह के संघ के संस्थापक अध्यक्ष दिगंबर चौधरी आ प्रदेश नंबर 2 के संयोजक सुरेंद्र प्रसाद चौधरी मुन्ना आ चर्चित निर्माण व्यवसायी बलराम महतो के सहभागिता में सम्पन्न कयल गेल। जनकपुर के सिद्धार्थ शिशु सदन स्कूल एसईई 2074 के विद्यार्थी के विदाई केलक अछि। विद्यालय में एक समारोह के आयोजना क विद्यालय एसईई 2074 के बच्चा सबके एसईई परीक्षा 2074 के शुभकामना दैत विदाई केलक अछि। एसएलसी परीक्षा आब एसईई परीक्षा में परिणत भऽ चुकल अछि। साथे कक्षा 12 धरि के शिक्षा आब एसईई प्रणाली में होबऽ के सेहो निश्चित भऽ चुकल अछि। विद्यालय से उच्च मनोबल बढ़ाबैत विद्यार्थी सबके परीक्षा में सहभागी कराबऽ कार्यक्रम के आयोजना कयल गेल शिक्षक लव कुमार झा बतौलनि। आगिलगी घटना के खबर पावल लगले जनकपुर में रहल प्रदेश नंबर 2 के कृषि सहकारी एवं भूमि व्यवस्था मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह शनि दिन घटनास्थल में पहुंच पीड़ित संग भेंट क आवश्यक जानकारी लेने छथि। घटनास्थल में पहुंच क ओ पीड़ित खातून परिवार संग आगिलगी घटना के विषय में जानकारी लेबाक संगे घटना के सत्य तथ्य छानबीन आ आवश्यक क्षतिपूर्ति के लेल पहल करऽ के आश्वासन देलनि। गृह जिला में भेल घटना से अपना के दुखित बनौने हुनक कहब छल। पीड़ित परिवार पुरान रिसिवी निकालऽ के लेल किछु व्यक्ति आगजनी केने बतौलाक बाद जवाब में मंत्री शाह कहलनि, नहि अगताउ घटना के विषय में सूक्ष्म अनुसंधान के लेल हम प्रतिबद्ध छी। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। तालिबान विद्रोही के आक्रमण में पड़ि 24 अफगान सुरक्षाकर्मी के मृत्यु भेल अछि। काल्हि फराह के पश्चिम क्षेत्र स्थित बालाबुलक जिला में तालिबान विरुद्ध के कार्यवाही के तैयारी के क्रम में सुरक्षा फौज पर तालिबान लड़ाकू आक्रमण करलाक बाद भेल सुरक्षा अधिकारी जनौने अछि। पछिला किछु महीना से अफगान सुरक्षा फौज लक्षित आक्रमण में वृद्धि होइत जा रहल अछि। ईरान के सीमावर्ती इलाका फराह प्रांत के पश्चिम अफगानिस्तान में अफीम उत्पादन के केंद्र के रूप में चिन्हल जाइत अछि। फराह प्रांत में 2 सप्ताह के अंतर में अफगान सुरक्षा फौज पर भेल ई दोसर हमला रहल अछि। एहिसँ पहिले तालिबान समूह के आक्रमण में 22 गोटे के मृत्यु भेल छल। एम्हर रक्षा मंत्रालय के प्रवक्ता दौलत वाजरी कहने छथि, पिछला मुठभेड़ में पड़िका अफगान सेना के विशेष बल के 4 जवान के मृत्यु भेल के पुष्टि भऽ चुकल अछि। स्थानीय प्रांतीय परिषद के प्रमुख फरीद बख्तरवार ई आक्रमण के बाद अफगानी सेना केने हवाई हमला में 25 विद्रोही लड़ाकू के मृत्यु भेल के दावी केलनि। 4 दिन पहले मात्रे एक तालिबान समूह के प्रवक्ता ट्वीट करैत सरकारी सुरक्षा फौज ऊपर भेल पछिला हमला में 53 गोटे सैनिक के मृत्यु भेल आ किछु घायल भेल सेहो जनौने छल। सन् 2014 के अफगानिस्तान से विदेशी सुरक्षा फौज फिर्ता होबऽ लगलाक बाद तालिबान समूह मजबूत भेल आ आक्रमण के अनुपात में सेहो वृद्धि भेल बीबीसी के अध्ययन देखौने अछि। अध्ययन के अनुसार पिछला समय अफगानिस्तान के करीब 70% भूभाग में तालिबान समूह के गतिविधि बढ़ल पाओल गेल अछि। अब खेल समाचार। भारत श्रीलंका बांग्लादेश सम्मिलित त्रिकोणात्मक क्रिकेट सीरीज के तेसर टी20 खेल में बांग्लादेश श्रीलंका के 5 विकेट से पराजित केलक अछि। कोलंबो में बीतल राति भेल खेल में टॉस हारि कऽ बैटिंग के नौत पेने श्रीलंका 20 ओवर में 6 विकेट गुमाबैत 214 रन के लक्ष्य देने छल, जेकरा लेल कुशल पारी 74 तथा कुशल मंडिस 57 आ उपल थरंगा 32 रन के योगदान देलनि। बॉलिंग तरफ बांग्लादेश के मुस्तफिकुर रहमान 3 तथा मोहम्मदुल्लाह 2 विकेट लेलनि। जवाब में कीर्तमानी लक्ष्य बांग्लादेश 19 ओवर 4 बॉल में 5 विकेट गुमाबैत पूरा केलक। एकरा जीत में मुस्किफुर रहीम अभिजीत 72 तथा तमीम इकबाल 47 आ लिटोन दास 43 रन बनौलनि। अहिना सौम्य सरकार 24 आ कप्तान महमूदुल्लाह 20 रन के योगदान देलनि। टी20 क्रिकेट में बांग्लादेश पहिल बेर अते बड़का लक्ष्य पाछू करैत जीत हासिल केने अछि। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। बरियाती लेने ट्रैक्टर दुर्घटनाग्रस्त, दुर्घटना में 25 गोटे घायल, 2 गोटा के अवस्था गंभीर। प्रदेश 2 के संसदक बैसार चैत 6 गते बैसऽ जका सूचना टांगि कऽ स्थगित। राजपा द्वारा प्रधानमंत्री में ओली के समर्थन करबाक निर्णय, राष्ट्रपति में भंडारी में के मत फसाओत। प्रधानमंत्री में ओली आ राष्ट्रपति में भंडारी के मत नहीं देव जनकपुर के आंदोलनकारी युवा सब द्वारा मधेशवादी दल के आग्रह। आ अफगान सुरक्षा फौज ऊपर तालिबान के आक्रमण बढ़ि रहल, पछिला घटना में 24 सुरक्षाकर्मी के मृत्यु। बेस्ता अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।